21 जून के होयवला अंतर्राष्ट्रीय योग दिवस से पहिने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन सोशल नेटवर्किंग साइट ट्विटर और फेसबुक पर योग आ प्राणायाम से जुड़ल एकटा वीडियो जारी कयलनि अछि, जकर बहुत बेसी प्रशंसा भऽ रहल छै। 27 सितंबर 2014 के जखन ओ संयुक्त राष्ट्र महासभा में अपन भाषण में योग के दुनिया के स्वीकार करबाक बात कहने छला, तखन शायद क्यों गोटा नहीं सोचने हेता जे योग के काल्हिखनी वैश्विक एकटा पहचान भेटतै। मुदा 11 दिसंबर 2014 के संयुक्त राष्ट्र के 177 देश के द्वारा सहर्ष योग के वैश्विक अनुष्ठान के रूप में स्वीकृति भेटलै। आ तकरा बाद प्रत्येक वर्ष 21 जून के अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनायल जा अछि। एहि वर्ष ई आयोजन हेतै, मुदा ओहिसँ पूर्व प्रधानमंत्री के वीडियो सोशल नेटवर्किंग साइट पर बहुत बेसी धूम मचा रहल अछि। हालांकि जखन योग दिवस के शुरुआत भेल रहे तखने से मिथिला मिरर प्रधानमंत्री के नाम एकटा सार्वजनिक चिट्ठी लिखने छल जे आधुनिक भारत में योग के स्थापित केनिहार धीरेन्द्र ब्रह्मचारी के नाम पर योग के कोनो अनुष्ठान चलायल जाय। और एक बेर फेर एहि वीडियो के माध्यम से मिथिला मिरर प्रधानमंत्री से आग्रह कर रहल है जे आदरणीय धीरेन्द्र ब्रह्मचारी जी के नाम पर योग से जुड़ल कोनो एहन चीज जारी कयल जाय। पूरा देशवासी, पूरा विश्ववासी अपील कर रहल अछि जे योग करी, निरोग रही।